पारी हे करै छै केना करै छै केना हरही जकाँ बेचिए लेबो हम जहिना लेलियो तहिना रौदे बसातै से नीक तऽ भैंस लए लेतियै तऽ दूधो खेतियै आ चरेबो करितियै घुरि फिर कऽ घुरि फिर कऽ ओहि बैलमे जाइ छै कहलियै नीक खानदान नीक बढ़िआँ भैंस हेतै ताहि दुआरे लेलियै हँ ओतेक महग आ सब खतम कए कऽ राखि देलकै हँ हे करै छै खाना खाना रे ए कथी काटै छौ कथी काटै छौ तारा तारा कहै छै एतऽ रहै लए तऽ नहि सुनै छी हँ खर तीत लगै छौ बेचिए लेबो सार हम घुरि फिर कऽ ओहि भैंस लग जा कऽ खड़ा भेल रहै छै खड़ा भेल रहै छै एकोटा खर पकड़ै छै चरल नहि छै रे जनरेटर रे कोनो तू जादू मंत्र ने मारि देने छी रे हमर पारी करी तोरा जे बजै छी तोरा कथी होइ छौ भने काल चरऽ दही ने चरै छै केहन तऽ बढ़िआँ चरै छै अपन लाट लगल छै बस भैंस संगे लाट छै तऽ चढ़तै ने तऽ पारी तऽ की भेलै जो ने गम छियै ने नहि जो ने तू या ने घुरि के या ने अपन चरै छै ताबत एक बागे तू की गम छै खिया पिया के एक बागे जमान बना दी बात से नहि छै रे बात छै एको दे मुँह रोपै छै घर से आबै छै तऽ रह ने तऽ तो तोहे एते उगता जेबही तै से तै तोर भाई देखी तऽ केहन खोखराना जाइ छौ देखी तऽ तरका सिर उखाड़ना जाइ छौ घास के आ ई ई खेबे ने कर छै छुतहरनिया ओते महग मे लेलियै कहलियै हरो दूध गै खानदान के छै बढ़िआँ पारी हेतै बिएतै दूध खायब धिया पुता अपनो दुबरायल छियै दूध तूध खायब ई तऽ खेबे नहि करै छै तऽ जवान कहिया हेतै रौ बजैत बजैत हमरा ठोर सुखि गेलो हम कनि पानि पीने आबै छी हँ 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 देखी केहन चढ़ै छै तकरा कहै छै कि नहि चढ़ै छै चढ़ि कऽ ढीस भए गेलै हमरा सन रहै छै ओकर परू तऽ खूब चढ़ै छै रौ बहिरा रौ कतऽ छौ ध्यान रे रौ जाइ छौ हम कनि पानि पियै लए तऽ हमरो पारी के देखिए जा ने भैया जा ने पानि पी के अबऽ तऽ जा ने पानि पी के आबऽ ने तऽ देखै छ ने हमरा बुझल केहन चढ़ै छै तोरो धियो पुतो आबै छै ने कहै छै गौ पापा कतौ ने मुँह रोपै छौ पारी कतौ ने मुँह रोपै छौ दिमाग खराब कए कऽ ई पारी हमरा राखि देतै यार हले लाठी ले जा पानि पी के आबऽ आबै छौ हम पानि पी कऽ ताबऽ बजैत बजैत कहै छौ ठोंठ सुखा देलक आ एना ओना जेबो कतौ दिहे सटका पजरा के हड्डी तोड़ि दी कतहु नहि जाइ छै बजबै करै छै गलबै करै छै जेना कते नौ मन घी खेलकै घरमे लाट लगल छै भैया गो जो पानि पी के या परू के लाट लगल छै हमर भैंस में मिलान छै भए गेल सब ना कतौ रहै छै चोरी चादर में तऽ दौड़ के आबै छै हमरे भैंस लऽ कऽ अरे बाप रे बाप दो बाप एक बीत के पारी छै आ पारी तऽ हमरा नतीजा लगा के राखि देलकै घर से दौड़ बड़ दैते लबेलकै आठना केहन करै छै एकोटा दाना नहि बा घास खाइ पकड़ै के नाम लै छै देखी तऽ मुँहसँ गौजेटा निकलैए जेना भैंस पाग नहि करै छै गौजल उठै छै तहिना उठैए मुँह रे रे पारी जते मने बिया महक न दही रे रे जनरेटर हे रे बहिरा पानिओ टा नहि पारी पिय देतै हँ हैत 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 ए एबै ने तऽ बरन नहि झाड़ि देलियौ ने तऽ कहने रहिया तू ए तू पानि पी के आबऽ ने हम छै हँ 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 रेड करै छै केना केना हँ ओ ओ बा पारी सब बेचे वाला हँ कथी पारी देखै छै अच्छा रुको हँ कथी कहलियै पारी सब बेचे वाला ई पारी अहाँ लेबै छै हँ छै बेचै वाला ए, गाम घर पर देखनी कतौ न माल भैंस छै सब चोरी चलि गेल छै छै ते पारिये ले लेते छै कहै छौ पारी एहने ताकै छै छौ बेचे वाला हँ छै बेचै बिक्री होइ वाला छै हमर पारी तऽ तू ही छी कि गार्जियन और छौ कोई ना हम छियै तऽ बेचबही बेचबै ने तऽ कते दाम कहै छै दाम जे छै ने ओकर 9000 टका लगन छै बोलो दू तू तीन बेचे वाला नहि छी तब ई गप मारे वाला काम नहि कर हमरा लग ना नौ बेचे हजार वाला काम कर 9000 टका देते भाईजी बेचबही तऽ तू 5000 में देबही 5000 में पाँच कनि अपनो सोचि कऽ बजन ओतेक अपना जो है सर नीक नीक पारी देखलियै हम तऽ कनि एकर सिंग मुड़ी नीक छै ताहि दुआरे कहलियै अच्छा तू लेबा से लेबै ने तऽ तोरा खोजलियौ कथी लए 5000 के छौ हँ तू लेबे करबो ना अरे तोरी के देखला से गप कथी लए करै छियै अच्छा ठीक छै जा बोलो ले ले बोलो हाँ। हमरो पारी बोलो ने कनि हमरो अथिया छै, बनाई। लग में लग में लग में पारी बहुत बढ़िया छै भाईजी पारी में से नहीं छै, कपड़ ई ठीक जे कब हरान करते हरान करल पारी नहीं छै हरान की करतै ओकरा तऽ एके पटक हाँ, खसा देबै खोल द कोनो ठिन खोल देबा ना एकदम एही भैंस के छौ ने हां अपने भैंस देख छौ ना अले ले पैसा ले अरे तेरे को पैसा तऽ छूटि गेलै 2000 टका एलै संगमे केना करबही 5000 के 5000 लैए लेबही आ उ ज्या छ से लाब न जतबे संग जा छ से लाब चोर चोकी चोरा के लाब न छी अब देखै नहि छ से भैंस लऽ कतौ जाइ छै बाड़ी देखै छ से तऽ नहि जाइ छै 1 2 3 4 5 पाँच ले न हाँ अले जो ओहिमे गमछा में ओझरा के हमरा कने पकड़ा दे भूख लगल छै बड़ी ए, तेरी के नहि, बाप जनम पैसा नहि देखले छी पाँच नहि नहि बुझल पैसा के चीज गणऽ पड़ै छै तारो ले न जल्दी कर न ले चल ओकरा कने गर्दन में ओझरा दे ले ले हम बान्हि दे चल ले तोरा ओतऽ नहि पकड़त हम अपना से बान्हि दे चल चलो चलो ओतऽ बैस जल्दी कर न लाबा न पकड़ पकड़ के लाबा न पकड़ न जाना लेना बान्ह न जाना परू चोतनो टाक परू नहि तऽ पकड़त ए तोहर धन छै तू हमरा पकड़ न दे आ चुकुर भुकुर कथी करे हम आबै छै पानि पी के पियास लगे ए छै पकड़ पकड़ न दे तऽ अपन चल जिया तू पानि पी तोरा ते आबै छै पकड़ के अपन लए ने जा हम एहन पानि पी के आबै आदमी छै छै। पानि पी के आबै छै लए ए न सुन न पानि पी के आबै छै ने हो केहन आदमी छै ई परू हमरा पकड़ देतै ई कतबो किछु करबै ई परुओ वाला छै खरापे आदमी भाग दै छै पटा और हँ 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 कथी करै छ परू पकड़ै छै बैल खा लेलकै तऽ बैल के टका ए, दे वाला तेरी छियौ। के नहि तऽ ने। भैंस पोसना छियौ ओते मुँहे क्षमता लगल छै बाजै हमरा। जाओ ना जाओ ना साइड लगाओ ना अरे तेरे में केहन आदमी छै हँ रे, और कथी हँ। खेलका हँ, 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 है हँ हँ हँ, केना गप कर है ओना कत्ता हँ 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 अरे हँ हँ हँ, हँ हे तोहर बड खेलको ए, तेरी के खाय वाला बात की छोड़ो खेलको? हमरा परू पकड़ा देना दिमाग खराब के एकदम भैंस वाला हमरा दिमाग खराब परू पकड़ के तू कथी माला बना के जब भी रे मारा मारा मा परू मोल लेलिए मोल लेलिए हाँ ताहि दुआरे कहै छै जान अपन के काम करू बेचलक? ने। अरे ए, सुन ना, माथा गरम धतेरी के बल भला बल माथा। जा मन दिमाग नहि खराब दिमाग कर खराब नहि ने करे परू दिमाग खराब केलकै तखन से आ तब तू तब दिमाग खराब कहै छै कि धान जकर से बेचबे नहि केलकै तोरा बेच देलको के ए ककर धान हमर ई भैंस ककर भैंस लोक के तऽ वही लोग के परू ना कोन लोक के तऽ लोक तोरा दुनिया बेच देलकै तू लए लेबही रजिस्ट्री रहै लाल पुर्जा नहि रहै आ जमीन किता किता ए, खरीदना फुरै छी मोलो ले में रजिस्ट्री करऽ पड़ै छै घुसक मरो ओना घुसक ए तेरी गले तन घुसा अरे घुसा तेरी में घुसा बेची बुझ दिमाग खराब नहि कर लगी नहि कर ओना घुसक न कहै छी ओना घुसक न केकरा से ले छोड़ न दै चरै ए तेरी के चरै छै तऽ हम ओकरा की करै छी कते काल पर तऽ पारी चरै छै हमर उ झोटकी वाला छोड़ा नहि रहै एकटा झोटकी वाला हाँ ओकरे भैंस छियै तऽ ओकरे पर रुचे ने उ पर उ हमर छै तऽ ओकर कतऽ से छियै पर तोहर छौ पर उ कहलियै ओकरा ओतऽ तब चला तब हम पानि पीना आबै छौ तोहर पर रुचियो तऽ तू कतऽ रही पानि पिए लए गेल रही तऽ पानि पियल गेल रही तऽ जो हम हमरा कहै पर छै एकर पकड़ दे। बैल खा गेलै तब ई ए छटपट बैल छटपट खा गेलै करै छै। मुँहे लगल बाजे बैल खा गेलै ए? पैसा देना छै 5000 ओहिना तो नहि न देना छी जकरा ला तकरा ला ए, तो- जाके दो ने पैसा लिहा पैसा 5000 तो इंटा देख बड़ा खराब अरे तेरी बला में हे ओना कता हे ओना कता ओना माथा ध्यान नहीं छै ओना ध्यान कता तोर बड़ा सब खतम आदमी कता तोर बड़ा ए कहै छै हँ अरे हँ नहि करही चरै छै चरा दे पैसा देना छै कि मंगनी लेना तोर हमे लेने नहि छियौ तऽ पैसा देना छै कि मंगनी लेना छै केहन आदमी छै ओए आदमी तऽ तू खराब छी तू हमरा देने छी पैसा तऽ तोरा नहि ने चिन्है छै तऽ हँ हमरा नहि चिन्है छी उ तऽ हमर छै देखी तऽ हमरा सब ताकै छै देखी पारी हमर जबरदस्ती लए जेबही बेचना छै पैसा देना छै केहन आदमी बाते नहि बुझै छी पैसा देना छै पैसा ओहि तऽ जकरा देने छी तकरा से ले गे ना कल कोना छै गेलै पानि पिए लए हैया ओतऽ छै कल ओतऽ हैया गेलै आबै तऽ छै या सार या तू या सार तू या तोरा बाप से नहि हम भेंट कर तोरा कहलियै पारी देखै लगी तोरा बेचै लए या ने या सार तू या तऽ ये के तोरा या? हम ये हम पैसा देने छै, सार ना हम- मंगनीये नहि गेल आ ये तोरा भेल बाप से नहि तोर बाबू के छलो पारी बेच लेलियै तोर बाबू के रह बाबू के रह तोर पारी ए, पैसा निकाल हाँ? पैसा निकाल क्या और नहीं रे बात- बात केकरा ए, पूछा तेरी का पारी पैसा निकाल ना केकरा पूछा तेरी पारी तेरी का पैसा निकाल रुक नहीं ये ना माथा चल नहीं यार पैसा निकाल ना पैसा की सोच के पारी बेच ली रे? ककर ककर पारी छै रे पारी अरे अरे तू ककर पारी छै रे को मारे छै दिल बात बुझ ना को मारे छै दिल को नहीं तो पारी हमर न रहे कहना रहियो देखै ल ना तोहर नहीं रह तो पैसा तू लेलही कोन हिसाब से तू बेच लीही कथी ठीके बात कहै छौ 5000 तोहर बाबू कमेने रह अच्छा, पैसा लेलही रे रुक ना गुरु बात बुझ मारे छै दिल पैसा रहे रे तू तू एक ठग वाला काम करै छी कथी आइ दिन से ये ठक रही ना तू तऽ ऊपरे तोरा में आबै छै पैसा ए ऊपरे में आबै छै ले तो पैसा दे दे रे पैसा निकाल दे ना ना। निकाल ना पैसा रौ, निकाल सब दिना चोर के चोरे रहि गेली निकाल सब ना दिन। पैसा सब निकाल दिना ना चोर दे चुप पैसा को मारी नहीं तो तो तोहर एहन के काम केलही कथी ला नहीं रे तो हम कर तू देख हम केलही कथी ला एहन काम केलही दे ना दे ना पैसा दे ना ए, दे चुप रुक ना मारी नहीं तो पैसा कथी दे ना केलही एहन काम दे चो ना पैसा पैसा निकाल दे ना जल्दी जल्दी निकाल मोह कथी दे ला दे। लगै छौ मोह कथी ला लगै छौ निकाल दे चो पैसा। पैसा दे बाबू चो कमेना छौ। पैसा निकाल के दही तो सुनै ने के छी दे चो तोरा बुझबे नहीं पैसा नहीं दे चो पैसा निकाल पैसा दे ना पैसा पैसा ए की जो ना पकड़ी हा की भेल पर रुको ले जाब हम पर है ए मुंह पर कहि दे ककरा मुंह पर कह नहि कह मुंह पर कहि देना छौ अहाँ गाम के छी अहाँ घर लह छी हां हां ओकर घर देखा दे नहि घर नहि देखो हां ओ अहाँ जानू। अरे तेरी ओकर भैंस अहाँ लए लिअ। हमरा पूछि के यहाँ पैसा देने रहियै ओकरा। ककरा नहीं पूछि के जे कऽ? धान भेलै बुल रेल सब ठक उपास आ यदि दुनू गोड़ा अहाँ खेले करे दैयै कोन खेल? हम छोड़ि देबै भैंसे लए। हाँ तऽ हाँ भैंस लए जाओ। भैंसे लए। भैंस लए जाओ, जाओ हाँकि लिअ। ओकर घर कतऽ छै? घर चलू, हम देखा दै छी। से चलू देखो जल्दी छबो देखो। केल छै कोई ककरो। ओकर बाप, ओकर बाप छै कि हे नहि गे घरमे? हे काकी, हे गे हे, हे गे भैंस परू देखिए, हम जनरेटर के घर पर से आबै छियो हे। चलू ने हे, पैसा बुड़ले हमर आ तऽ हल्ला गला के चिड़ै लागल। चलू ने जल्दी। हाँ एहिठिना हे, चलि तेरी जेतै। के नहि तऽ एहिठिना छै सब देख। अखनी कते खोंच चढ़ल छै। खोंच चढ़ल छै। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दशरथ। ई वीडियो ये हम सब बनेलू है, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंट में जानकारी कए देबै।